1 जून 2026 सँ बदलत नियम। यूपीआई, रेलवे, बैंकिंग आ एलपीजी में बदलाव आम जनता के जेब पर करत सीधा असर। नमस्कार, हम स्नेहा झा और अपने सब देख रहल छी मिथिला मिरर। देश भरि में कतेको महत्वपूर्ण नियम लागू भ रहल अछि, जकर सीधा असर आम लोकक दैनिक जीवन, यात्रा, बैंकिंग आ डिजिटल भुगतान पर पड़त। एहि नव नियम सभक उद्देश्य वित्तीय व्यवस्था के अधिक सुरक्षित बनायब, धोखाधड़ी कम करब, प्रशासनिक प्रक्रिया के पारदर्शी बनायब अछि। खास कऽ यूपीआई भुगतान, रेलवे सेवा, एटीएम नियम, एलपीजी गैस सिलेंडर आ पैन कार्ड सँ जुड़ल प्रावधान मे महत्वपूर्ण परिवर्तन देखल जा रहल अछि। आउ कोन कोन क्षेत्र में की की बदलाव भऽ रहल अछि, तकरा पर हमरा सब एक नजरि दै छी। यूपीआई भुगतान में पैघ बदलाव होमय जा रहल अछि। डिजिटल भुगतान केनिहार लोक सब लेल 1 जून सँ सबसँ पैघ बदलाव यूपीआई प्रणाली में देखल जायत। आब जखन अहाँ ककरो पैसा भेजब त मोबाइल नंबर, क्यूआर कोड वा निकनेमक बदला बैंक में दर्ज वास्तविक नाम स्क्रीन पर देखायत। एहि नियम के लागू करबाक मुख्य उद्देश्य ऑनलाइन फ्रॉड आ गलत खाता में पैसा ट्रांसफर होयबाक घटनाक कमी आनब अछि। एखन धरि बहुत लोक क्यूआर कोड वा फर्जी नामक माध्यम सँ लोक के ठकैत छल। नव व्यवस्था मे भुगतान करबाक पूर्वे प्राप्तकर्ताक सत्यापित नाम देखायत, जाहि सँ उपयोगकर्ता सुनिश्चित कऽ सकैत छथि जे पैसा सही व्यक्ति के भेजल जा रहल अछि। एनपीसीआई द्वारा ई सुरक्षा व्यवस्था लागू कयल जा रहल अछि। एहि बदलाव सँ साइबर अपराध मे कमी आयत और आ डिजिटल भुगतान पर लोकक भरोसा और मजबूत होयत। दोसर नंबर पर रेलवे यात्राक नियम में किछु बदलाव सेहो संभावित अछि। जून महीना में रेलवे सेहो कतेको तकनीकी उन्नयन आ ट्रैक सुधारक काज करय जा रहल अछि। एहि कारणे लगभग 77 टा ट्रेन प्रभावित भऽ सकैत अछि। किछु ट्रेन रद्द होयत तऽ किछु समय आ मार्ग में बदलाव कयल जायत। रेलवे विभाग द्वारा पश्चिम बंगाल, झारखंड, उड़ीसा, महाराष्ट्र, गुजरात, मध्य प्रदेश आ छत्तीसगढ़ सहित अनेक राज्य में नॉन इंटरलॉकिंग आ ट्रैक अपग्रेडेशनक काज कयल जा रहल अछि। एहि कारणे यात्री सबके यात्रा सँ पहिने अपन ट्रेनक स्टेटस अवश्य जांच लेबाक सलाह देल जा रहल अछि। विशेष रूप सँ गर्मी छुट्टीक बाद जून में यात्रा केनिहार लोक सबके अतिरिक्त सावधानी बरतबाक आवश्यकता रहत। रेलवे ऐप, वेबसाइट या स्टेशनक पूछताछ केंद्र सँ जानकारी लेनाइ जरूरी हैत। तेसर नंबर पर हमरा सब बढ़ैत छी एलपीजी गैस, जकर चर्चा एखन देश भरि में लगातार भऽ रहल अछि। चूँकि किछु देश में जे युद्ध भऽ रहल छै, तकर असरि भारत में सेहो देखना जा रहल अछि। एलपीजी गैस सिलेंडरक दाम में संशोधन हेबाक सेहो संभावना अछि। भारत में प्रत्येक मासक पहिल तारीख क तेल विपणन कंपनी सब एलपीजी, सीएनजी आ पीएनजी के दाम समीक्षा करैत अछि। जून 2026 1 तारीख क सेहो नव दर जारी होयबाक संभावना जतायल जा रहल अछि। मई महीना मे 19 किलो बला कॉमर्शियल यानी व्यावसायिक गैस सिलेंडरक दाम मे उल्लेखनीय वृद्धि भेल छल, जकर प्रभाव होटल, रेस्टोरेंट, ढाबा आ छोट व्यवसाय सब पर बहुतायत रूपे पड़ल। घरेलू सिलेंडरक दाम स्थिर रहल, मुदा जून मे फेर संशोधन संभव अछि। यदि गैसक दाम बढ़ैत अछि तऽ घरेलू बजट पर सेहो प्रभाव पड़त। एहि कारणे लाखों परिवारक नजरि 1 जूनक मूल्य घोषणा पर टिकल अछि। आम जनताक जेबक स्थिति ओहिनो ओहि युद्धक कारणे आमदनी अठन्नी खर्चा रुपैया बला भऽ चुकल अछि। एहि संगहि पैन कार्ड नियम, सोलर पैनल, एटीएम निकासी आ ईपीएफओ द्वारा पीएफ निकासी नियम मे सेहो संशोधन हेबाक पूरा संभावना अछि। कुल मिला कऽ देखल जाय तऽ 1 जून 2026 सँ लागू होबय बला ई बदलाव डिजिटल सुरक्षा, वित्तीय पारदर्शिता आ प्रशासनिक सुधारक दिशा मे महत्वपूर्ण कदम मानल जा रहल अछि। नागरिक सब लेल आवश्यक अछि जे समय समय पर बैंक, रेलवे, गैस कंपनी आ सरकारी विभाग द्वारा जारी सूचना पर नजर राखैत, ताकि कोनो असुविधा सँ बचल जा सके। और प्रत्येक न्यूज सँ अपडेटेड रहल मिथिला मिरर संग जुड़ल रहू। नमस्कार, धन्यवाद।